चलिए तेजी में। भैया गोर लागै छै, भैया गोर लागै छै भैया। है रे? हाँ। कहाँ गेल छला रे? विवाह के लिए। हाँ। बियाह तू हमरा से बिन पुछले तू बियाह कर? कथी एहिमे हम पुछबै? की रखबै हम आ अहाँ से की हम पुछबै? आइ रे, तऽ या तऽ जेठ भए तोहर कुमार पड़ल छौ आँय? हाँ। आ तू छोट भऽ के जे बियाह कऽ लेलही, आब कोनो घटक वाला एतै तऽ आओर हमरा पसन्द कऽ सकैया? तऽ ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि। अहाँ दुआरे हमहूँ बुढ़ा जइयै? 6 महीना से लव करै छलै एकरा से। रे, कम से कम बड़ भाई के बियाह हो देती तब करते तू हो बियाह। बार नहि रहल जाइ छलै। नहि रहल जाइ छलै तऽ जब कोनो घटक वाला एतै तऽ पसन्द करतै। कहतै बे, बड़का भाय के कोनो खोट छलै तें ने नहि भेलै ओकरा शादी आ छोटका भाय के भऽ गेलै बियाह, आँय? हमरा के ताकत छलै करैके, तें कऽ लेलियै शादी। देख बौआ। हाँ। जय घड़ी बाप में मरल चलो, ओहि घड़ी हम शपथ खेने छलियै, कोनो तरह के आँच नहीं आबै देबै छोटका भाई के। आ तब छोटका भाई एते बड़का गद्दारी कऽ देतै हमरा साथे, एते बड़का गद्दारी रे। ओहिमे गद्दारी वाला बात की? कोन चीज में तोरा कमी देलियो हम? हमरा हर चीज के कमी भेल आ तें हम शादी कऽ लेलियै। बुझा। बहुत चीज के हमरा कमी होइ छलै। खैर सब बात, तू बियाह कर ले तऽ कर ले, लेकिन जै कनिया के तू लऽ के अयला हन, ओ कनिया हमरा ऊपर सौंप दे। हमरा एकरा से बियाह करा दे हम, ताकि बड़ भाय छियन रे। बड़ भाय बियाह केने रहतो, छोट भाय के फटाक सन कतौ बियाह भऽ सकै। आहा, हम केलियै अपना ने, अहाँके हम दऽ दू? रे, दुनिया अपना ले के ले हैं। बाप के अलुआ कथी? रे, लोग सब की कहतो? हंसबे दुसबे नहीं करतो रे। लोक की हंसतै? लोक कते बड़का भाय कुमार पड़ल छै, केना छोटका भाय बियाह कऽ लेलकै? केलू हम अपना ला शादी, अथी छियै कि ऑन पानि। देख भैयारी, देख, बाप के प्रॉपर्टी में से खरीद सब किछु के कतौ। आधा के हिस्सा होइ छै। आँय? आधा के हिस्सा जे होइ छै तऽ ओहिमे से हमरो हिस्सा दे। तोहर हिस्सा नहि हेतौ ओहिमे। केना ई नहि? हमर छै लव, हमर। रे, दुनिया तू लव केने छै, आँय? हाँ। आइ एते बड़का घर जे है बाप वाला, ओहिमे से आधा हिस्सा लेबही कि नहि लेबही? हिस्सा तऽ लेबे करबै हम आधा। आ ई बिन पूछल जे बियाह कऽ लेली, ताहिमे से हिस्सा हमरा नहि देबही? नहि, एहिमे से नहि, दाँतो खोधैला नहि देबू एको गो। पूछा, तू नहि देबही? नहि, नहि देबू। तऽ ठीक छै। हाँ। हम गांव के लोग सबके बजै छौ, चल लो या थूक तोरा दिया के रहबो। ककरा बजबै छै तकरा तू बजा ले। हाँ, बजा रहल छियौ। आ ककरा थूक दै छै? शुकुर मना के छोड़ देलियौ ई कत्ता पिजा लिए, नहि तऽ सोझे ठाइ दैतियै। ए, तोहर मुंह देख के हम अपन अफसोस खाइ छी। आँय, बम्मापुर वाली छी ये, ये कनिया बम्मापुर वाली। की हल्ला करे? चौरापट्टी वाली छी ये। हाँ, की काज की भेलन? ये छी अंगना में? हाँ, देखा नहीं छै हिनका। हे, कनि चलू चाहिए, कनि चलू तऽ। कतऽ जिया? कनि हमरा अंगना चलू ना। की भेलन? उएह हमर छोटका भाय एलै हन। कनि अहाँ सब कहियौ, चारि लोहिया थूक दऽ के देखियौ। की भेलन? बात की छै से? नहि नहि, कनि आउ ना यहाँ। अच्छा ठीक छै, चलथुन। हमरा से बिन पूछल, की कहू कनिया, बियाह कऽ लेलक आइ। बियाह करलखिन? हाँ। हिनकर भाय? हाँ, ये। कि माय गे। आई बमापुर वाली कनिया कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जानि। आँय कनिया, हे आउ, अहें चारि लोहिया थूक दियौ कनि, आउ तऽ। गे माय, गे माय, कते सुंदर कनिया छै। या देखियौ। छोटे खुटी का ढुनमुन ढुनमुन। गे माय के, दुनू भैंसुर लोग देखे ना हम जे छुएला कनिया के। दीदी बड़ नीक लागै छथिन। भैया, नीक वाला बात है, हिनकर भाई बियाह कऽ के तऽ आब नीक वाला बात है, खुशी वाला बात छै ना। ये यौ, की कोन बात बाजलू अहाँ? ई कोन बात बाजलू, आँय? सही तऽ कहलियै। अरे हिनका। कथी नीक वाला बात है एकर, आँय? हिनकर भाई आइ शादी हमर छोटका भाय जे बियाह कऽ लेलकै, हाँ। ई उचित बुझाइ है अहाँ तऽ सबके? किया नहि? ओना तऽ बेचारा के कते उम्र भऽ गेल छलै, 35 38 उम्र भए गेल छलै, तऽ के भऽ गेलै बियाह कऽ लेलकै तऽ? बुझा। और नीक वाला बात, हिनका खुशी होय के चाही कि हमरा घर में कन्या मनिया आयल, आब घर सम्हारत। ई कोन बात बाजलू अहाँ, आँय? एक तो ओनाहितो सरवा के हमरा बियाह नहि होइ छै, और जे छोटका भाय बियाह कऽ लेलकै, और कोई घटक वाला हमरा पसंद करतै? कतऽ छोट भाय के की खूबी छलै से ओकरा बियाह भऽ गेलै, आ बड़ भाय के की खूबी खराब छलै से ओकरा बियाह नहि भेलै? ई बात तऽ हिनकर सही छल। कतऽ लड़का में खोट है कि नहीं है, कहते कि नहीं? से तऽ सही छल, लेकिन तऽ बड़ भाय के बियाह भऽ जाय तब ने छोट भाय करैयै। अच्छा, हिनकर बात बुझल, लेकिन की करतथिन? आइ की करथिन? कनि समझा दियौ अहाँ सब। छोटका भैया। हाँ। किया नहि एक बेर अपना बड़का भैया से पूछ लेलखिन कि हम शादी बियाह करै छियै? हम ना, हम पुछबै की? रखबै हम तकरा से हम की पुछियै? हाँ। ओ थोड़े जोड़ के हमरा देतै। हिनकर इहो बात तऽ सही छै। बड़का भैया कहलियनि, हिनकर छोट भाई तऽ ठीक कहै छथिन। अरे, कथी ठीक है? कऽ लेलकै तऽ जोड़ चित के उ देतै अपन कनिया के, हिनका थोड़े ने कहतन। अरे, दुनिया जोड़ जीत के देते, ई कोन बात बाजलू अहाँ सब? लेकिन खैर ई दुनू को जे कहोस लेकिन कनिया बड़ सुंदर छै कते नीक छोटे खुटे अरे हमर कहलाम है कनिया जे बियाह कऽ के जानलकै हन हाँ। ओकरा हमरा ऊपर दऽ दू हम एकरा से बियाह कऽ लेबै आ तकर बाद हमर छोट भाय बचि जेतै गम्या। ओकरा हम कतौ लड़की ढूंढि के कऽ देबै एकरा बियाह। ई की कहै छथिन, ई की कहै छथिन? हिनकर छोट भाई के घर वाले छै, हिनका केना दऽ देतन? आँय अरे एखन तऽ पूरा फाइनल नहि ने भेलै, हमहूँ नहि ने बुझल छियै, 10 गो समाज नहि ने बुझने है कि बियाह केने है। आ मांग सिंदूर दऽ देलखिन ये? कोर्ट से हम केने छै लिखा पढ़ी के साथ। बुझले तुम, बुझले तुम, कोर्ट से केने छै। अरे आँय? कोर्टे से केने रहे, ग्रामीण नहि ने बुझलक है। आहे सब कहू, आँय? बियाह शादी होय तऽ ग्रामीण बुझै है कि नहि? लेकिन बात शादी के बात तऽ माने मानल जेतै ने कि हम शादी केने छै। तऽ कनिया की कहै छी, फैसला कऽ देब कि नहि कऽ देब अहाँ सब? अब हमरा बुते की फैसला होतै? हम सब गांव घर के कन्या मन्या भेली अपने, तो हम सब की फैसला करिए? आय हमरा ख्याल से तऽ नीके गेलखिन हिनकर भाई शादी बियाह कऽ नहि तऽ ई बुढ़ायल जाइ छथिन। आय आ ई तऽ बूढ़ भए गेलखिन, नहि शादी बियाह करै छथिन, तऽ हिनकर छोट भए गेलखिन, तऽ एहिमे कोन खराबी छै? बाप रे बाप, ठीक है, अहाँ बुते नहि फैसला हेतै तऽ हम ओना नहि छोड़ि सकै छियै। ई बात दिल्ली तक पहुँचतै तऽ हम पहुँचा कऽ रहबै, दिल्ली तक पहुँचा कऽ रहबै। अखन के जाइ छियै गै खोदा सरपंच के बजा के आनै छियै, तकर बाद हम पंचायत हँ तऽ बजा ले सरपंच के, बजा जकरा बजबै किछु तकर बजबै छियौ। सरपंचो हमरा बजबै किछु छियौ नहि रे। बजतै। बेसी बाजले ना तू बेसी ने बाजल। हम बिसरि जेबौ, हमर छोट भाय छै। झगड़ा किया करै हम छथिन? बिसरि जेबौ। अखन हम तो भाईजी जी जाइते मारै छौ, नहि तऽ जादे हद से बाजू तऽ की लोक ए भाई जी हमरा कथी करबा? दुनू कथी भाई करबा? लड़त कथी नहि ने। करबा? नहि लड़त दुनू लम्हा भाई। के चल चल तू बियाह कऽ लेबे। हाँ ताकत छै ते राखै के तै कोन दीदी, ताकत छौ। पकड़ दुल्हा के, पकड़थुन ना। हमरा ताकत नहि, हम नहि राखि सकै छी। अहाँ तऽ अहाँ तऽ खोजले रहै तऽ मिलत की? ए बात ठीक खत्म छै। करू ना, कथी लए आबै छियौ, आबै छियौ करि खोदा सरपंच के बजेने, तकर बाद हम तोरा देखा दै छियौ। बाप रे, फर फर करै। अहाँ लेकिन छोटका भैया, हाँ हिनका एगो बात कहियन। कहू ने। लेकिन हिनकर भैया कते बुरा जे लगल छै आइ। हाँ। एक बेर पूछि लेतै तऽ कते नीक लगतै हिनका। आँय उ कखनो ओकरा नहि होइ छै तऽ ओकरा कारण हम नहि करियै। खैर जोड़ी मिल गेल हमरा बढ़िया, हमरा पसंद भऽ गेल। आब अच्छा 6 महीना से ई बकरी चरबैत रहै छलियै, हम बैठ के जाइ छलहुँ ओनाहिते घूमै लए, तऽ हमरा पसंद भऽ गेल, तऽ 6 महीना से ओकरा प्रेम चलै छै। ओ यानी कि हिनकर दुनू के प्रेम विवाह? हाँ। गे माय गे माय, दीदी तऽ बड़ नीक लगै छथिन। बढ़िया भेलै अइलै, आब हमरो सबके अंगना घर आयल जायल होत, नहि तऽ दुनू भैंसुर रहै छलैया। आब दुनू भैंसुर के बीच में हमसब केना आउ आ जाउ? आ नकतर नकतार कनिया छी हमहूँ सब, थोड़ी ना 10 साल 15 साल शादी बियाह के भेल जे आहो जाओ सबके अंगना। नहि छी। नहि बेसी दिन भए गेलै, 1.5-2 साल भेल छै। ठीक छै। हाँ लेकिन अब की करे, आब तऽ हम तऽ समझेबे केलियै हिनकर भैयो के, हिनको कहै आबा। छियै हाँ। एगो बात आबा सहिए गाय केना खोदा कहतै? के आबा आबा, कनि पंचायती कऽ दहक तू सबटा बात। अरे ये की छैये हेतै यार। हाँ बौआ, बाज। बैस। बाज, की भेल आय? अरे की बात रहते, हम बड़ भाय छी। हाँ, से हाँ। बैठा ना कुर्सी पर, बैसा ना। हाँ, लाब लाब लाब। उठा। आइ हम बड़ भाय छी। हाँ हाँ। झूना लाल हमर छोट भाय है। आँय, तू तऽ जानते जा कि हमर हाइट देख के आ हमर उम्र देख के कोनो कुटुम्ब वाला सब आबैया, लड़की वाला सब तऽ देख के मात्र छाटि दैया, उम्र सुनि के मात्र छाटि दैया। की कहै छै तऽ बियाह शादी नहि होइया। आइ देखा बियाह के चक्कर में केस दाढ़ी मोछ सब पाकल जाइ है। सही बात कहै छै। जहिया से my बाप मरलो तहिया से तू भाई के तू ही देखभाल करै छै, बड़ भाई नाते। आ सब देखभाल हम केलिए, आ बियाह केलक सर बाबू अपना मन से। हाँ। अपना सब कहा बियाह कऽ लेलकौ? अपना मन से केलकै। रे झूना लाल। हाँ। बियाह कऽ लेलही? हाँ विवाह कऽ लेलियै एकरा साथे। आहा हा हा हा, एहने एहने छोट खुट्टी के हम कनिया खोजै छलहुँ, बुझक। ई कोन बात बाजै आय, छै? आगे ई की कहक। बाजै छी यौ, ई की बाजै छी? बौआ, 7 गो रूम हैकन हमरा, आ 7 गो रूम में ई ढुमुर ढुमुर हमरा घर में चलते कते नीक लगते। आहा। की बाजै छी? गानि में हाथ के पचाइ के देबो। जा की जा से किछु जा फुराइ जा। जा, की हम तऽ की बाजब, सही बाजै छियौ बौआ, सही बाजै छियौ। कका अरे तो- कते खेबे करतै? आ आ, आधा किलो के चाउर दुनू टाइम खेतै, आधा किलो दूध लेबै तऽ एक पौआ दुनू टाइम में खा लेतै, सब काम तऽ छोटे छोटे में भऽ जेतै। हाँ हाँ हाँ, बड़ी काका, हम सुंदर। तोरा कथी ला जान लिया तू से पहले बताबा ना। आय। अरे पंचायती करे ला जान लिया तो पंचायती कह दे ना, फैसला हमरा कर ना जल्दी से। ओ हाँ हाँ, सही कहला बौआ। फैसला करतथिन ने इहो जब एलखिन हँ तऽ हाँ हाँ दुनू भाई में बौआ मारि हम थप्पड़ फैसला छै। फैसला कऽ देबो बुझलही ने मानबही ने हमर फैसला के अरे देख बड़ भाय के शादी भऽ जाय तकर बाद ने छोट भाय के करे के चाही हाँ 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 तऽ उएह बात हमहूँ कहलियै बौआ रे तू कऽ दे ला तऽ कऽ लेला लेकिन ओ कनिया हमरा दऽ दे हम बियाह कऽ के राखबो गै माय गै, ई कोनो कोनो बात खराब भेलै हाँ, ई हाँ, बात भेलै बड नीक। कनिया मनिया कथी कोनो सामान है कि हिनका दऽ देतन सही कहै छौ अरे तू छोट हो के जे विवाह कऽ लेली बड़ भाय अभी कुमारे छौ कुआठे मरि रहल हूँ एकरा बारे में तऽ सोचती ही ने हमरा बारे में ई सोचे कि हम सोचिए एकरा बारे में से हमरा ओना हमरा बजै बारे में के तऽ नहि सोचबै चाही हम क्या? काका सुनथुन हमर ना, बात तऽ- हमरा ओना बजै के तऽ नहि चाही लेकिन कहै छी सुपत बात कही हिनका हाँ बजू ने आँय? कनिया आ की बात छोट भाई शादी बियाह करलकै तऽ की भेलै कोनो छोट उमर छै आँय 35 38 उमर भऽ रहल छै बियाह करलकै तऽ कोन बड़का भारी बात है आ बूढ़ में बियाह ओहो करतै? कनिया केहन बात कह देलियै अरे बड़ भाय 45 साल के भऽ गेलै एकरा नहि हेबाक के चाही तऽ हुनका नहि होइ छै तऽ इहो रड़बे रहि जाओ आँय हाँ हाँ नहीं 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 देखै तेहन तू बात मर्जी वाला अरे, गप नहि बाजू अहाँ। बौआ कनिया मर्जी वाला बात नहि कनिया बाजू, हम सही कहै छी। सही बाजि रहल छै सही बौआ अगर लड़की मिले गेलो तो बड़ भाय के पहले करा देती एकरे से हम नहीं करबै रे, हम अपना ला के लेके हिनका एकरा दुनू के प्रेम विवाह छै प्रेम हमरा से विवाह 6 महीना से चलै छै प्रेम अच्छा सुन हमर बात नहीं मानबा हाँ। तू मेन जा रहो तोहर कनिया घर हाँ, में हाँ। एक काम कर ई कनिया के हमरा हवाले कर दे हम है हे आँय। हवाले करै छी अहे ला के लिए हाल हैं अभी मैं गैर में हाथ दऽ के पटक देब की बुझै छी बूढ़ भऽ गेल यहाँ बाजै के नहि ठीक है बुझी भाग निकले निकले ए हे हे ले, जा, बौआ जा, देखी जा। नहीं भाई तोहर भाग, कनिया जा, बात नहीं माने छौ ए कतिया भगबै छी रे तऽ केहन बात बाजै छै बाजै नहि बुझलै ए, ने चेंज के तऽ फैसला करै छी हाँ हाँ फैसला बड नहि करै छी कनिया एगो बात कहू की हम शादी कऽ के एलियै एक लड़का के पर कि तीन गो लड़का पर एलियै एगो लड़का पर ई केना केना यहाँ पर बोलै छै सब हाँ से तऽ से तऽ हिनका नहीं ने बोलऽ के चाही सब समझदारी से काम लेवा के चाही ना कोई बात नहीं छोटका भैया जाथिन अपना दुनू प्राणी सुखी सुखी जिंदगी बिताथिन चलिए। बुझलखिन ना एगो गीत कनि गाबि दियौ ने कनि हमरा सोहाग रात मनेबै कोई से मियाँ कनि। गई मियाँ बा, केहन बात कहै छथिन कन्या मने छै हमरा सामने में कहै छथिन सुहाग रात ए, मनेबै तऽ की हेतै खुशी से कनि गीत हम गाबि नाम दियौ नव तार कन्या छै हमरा नहि होया गीत तीत गेल जाथुन ई तऽ। ओ जाथुन के तो आई गेल तऽ बड़का भैया किया कोने छथिन बड़का भैया नहीं नहीं कानतथिन हिम्मत नहीं हारथिन गई मैं केना बच्चा जी का कुआ सब फाड़ि फाड़ि के कोने ही के बड़का भैया नहीं कानथिन नहीं चिंता करथिन अगर हिनका किस्मत में होते शादी बियाह लिखल नहीं तो हिनको जरूर होते और हाँ ओ नहीं तो दुर्गा पूजा में हम अपन नैहर जा रहल छियै बुझलखिन ना अगर होते हमरा भूते तऽ कोनो फाटलो पुरान देख कऽ आ हिनकर शादी करवा देबन बड़का भैया शादी हिनकर करवा देबन हम दूर जाओ हाँ सबटा सबटा सत्यानाश कऽ देल हम दुर्गा पूजा में बैठते कि नहीं बैठते अब यो साल कुमारे रहब कि रनुए मरब इहो बात तऽ सही छै के देख लगन कोन गारंटी के भेटबे करते अच्छा ठीक छै हम जाइ छियन ई नीक जकाँ रहतथिन ठीक है ना हम जाइ छियन अहाँ सबके टुकुर टुकुर ताकै छी के टुकुर टुकुर ताकै छी आय नहि बियाह शादी हो जाए ताहि दुआरे अहाँ सबके हँसी दिलगी लागैया हँसी दिलगी की करबै सरकार कहै नहि छै एगो गानामे लड़कीके पड़त काल बौआ रे सकाल कऽ ले शादी हमरा जकाँ यहाँ अस्त्याल पछतायल नहि रहब अरे जतहि मिले फाटल पुरान ओतहि शादी कऽ लेब अहाँ नहि तऽ हमरे जकाँ अहूँ सब पछताइत रहि जायब केश मोछ सब पाकि जायत लेकिन बियाह नहि आयत आ नहि तऽ कुआथे कनैत रहि जायब भरि जिंदगी कनैत रहि जायब आ मरैत कला तऽ हर चूना तऽ लगबे करत से सोचिके रहब।